हम सुतले छली तऽ हमर दोस्त 5 बजे फोन कऽ के हमरा जगा देलक छै कि अभीके टाइम 5 बाजि रहल है आ हमरा टोलाके सब जागि गेल छै, किएकि न्यूजे एहन है जेकि पूरा ठेरा गाँवके आदमी जागि गेल है। किएकि न्यूजमे बताबि रहल है कि तेंदुआ यानी कि चीता गाँवमे घुसि गेलै, मतलब गाँवके बाहर जेकि चौरी ओहिमे घुसि गेलै। ई सही है कि फेक न्यूज है? 2-3 आदमी देखबो केलकै जेकि पूरा गाँवमे ई अफवाह फैला देने है। आखिर सही होतै तऽ अभी तक हमला कऽ देने रहितै आदमी सब पर, जेकि अभी तक नहि कयने है तऽ हम एहिके रियल नहि मानि सकै छी। एहिके लागि हमसब 5 बजे निकलि गेल छी, जेकि अहाँ जंगल झाड़ देख सकै छी। ई पूरा गाँवके दृश्य है, गाँवेमे पूरा जंगल झाड़ है, जेकि घरो है। ई घटना अगर भेलै तऽ सहीमे गाँवोमे घुसि सकैए, आ गाँवमे घुसि सकैए तऽ अहाँ सब जानि सकै छी कते क्षतिपूर्ति हो सकैए। तऽ ओहिके लागि हम अकेले निकलि गेल छी। जेनाकि अहाँके हम अभी नदीके दृश्य देखा रहल छी, अहू सबमे पूरा जंगल झाड़ है। मन तऽ खुश नहि है, लेकिन एक लेखासँ बहुत दुःख है ई घटना सुनिकऽ। जेनाकि अहाँ सब नदी देख सकै छी, आओर खास करके नदीके किनारमे बनल घर जेकि आगूमे भैंसी बान्हल है, ओकरा ऊपर ज्यादा अटैक कऽ सकैए, तऽ एकरो लागि बुरा खबर है। ओहिके साथ हमसब निकलि गेल छी, अभी अगाड़ी निकलल जा रहल छी, तऽ हमरा साथ बनल रहू। हम ओहिके बाद नहि बोलब, अहाँ सब खुदे ई दृश्य देख सकै छी। कतौ कतौ बीचमे अहाँ सबके हम बतायब कि जगह कतऽ है। जेकि हमरा विश्वास छल कि अहू सबमे मिल सकैए, लेकिन अहू सबमे नहि मिललाके कारणसँ हम बढ़ि गेलियै अभी आगाँ। तऽ हमरा साथ बनल रहबै ताकि ई फेक छलै कि सही न्यूज है, तऽ अहूँ सब देख सकै छी। जेनाकि हम अभी जा रहल छी अगाड़ी, चलू हमरा साथ बनल रहू। एहि वीडियोके माध्यमसँ हम अहाँ सबके पूरा चीज देखेबै। यार सुतले रातिमे जगा देलकै तऽ कुछ बात होइतै। तऽ चलू अगाड़ी देखै छी। जेनाकि पूरा जंगल झाड़वला ज्यादा एरिया है, तऽ एहि एरियामे हम घुसि कऽ देखबै आखिर होइतै तऽ हमरा पर जरूर हमला करतै। तऽ एहि एरियामे ज्यादा होइके चांस है, तऽ चलू एहि एरियामे घुसि कऽ जेकि अहाँ सबके देखेबै। पूरा जंगलवला एरिया है आओर जंगलवला फील्ड है। तऽ चलू अभी तऽ हम फाइनली एहिमे घुसि गेल छी, जेनाकि हम ही छी रियल, ई कोनो हम वीडियो कतहुसँ उठा कऽ नहि लेने छी। तऽ एहि एरियामे घुसि कऽ अहाँ सबके देखेबै। तऽ चलू चलै छी आओर पूरा देखब। पूरा जंगल झाड़के ढूँढलाके बाद जेकि हमरा कोनो जानवरके नामो निशान नहि मिलल, तऽ ओतबेके साथ हमर मनमे ज्यादा खुशी नहि छल, किएकि भइयो सकै छै, लेकिन ओतबेके साथ हमरा डरो लागै छल। तऽ हम अपन मुँह आओर कानके बन्द नहि कयली, ओहिके साथ साथ हम कान लगा कऽ सुनली कि है कि नहि। तऽ नहि लागल तऽ ओतबे हमरा खुशी लागल, लेकिन मनमे दुःख छल कि कहूँ भइयो सकैए। तऽ ओहिके साथ हम भगली जे ओहिमे से, आ भगली कैला तऽ हमर डरे एते लागल छल कि हम ओहिमे से भागि गेली डरके कारणसँ। आओर बाहर निकललाके बाद जे हमर चेहरापर मुस्कान अयलै, ओ मुस्कान कुछ कहैवला छलै। तऽ ई कहैवला ई छलै कि न्यूज सब पूरा फेक छलै, जेकि पूरा गाँवमे रहलै वायरल भऽ गेल। तऽ हम मानली कि ओ पूरा न्यूज फेक छल, तैयो अहाँ सब सतर्क भऽ कऽ रहबै तऽ कोनो एहन जानवर है जे अहाँ पर अटैक नहि कऽ सकैए, बस सतर्क भेलाके कारणसँ। आ सतर्क नहि रहबै तऽ अहाँके कुत्तो मारि सकैए, समझिए सकै छी। हमर मन तऽ अभी उदास है, किएकि ओ जानवर नहि मिलल। आओर नहि मिललाके कारणसँ मन जादा खुशियो हइ, कियाकि हमर गाँव अभी सेफ हइ। तऽ बस अतने कहऽ चाहब, आओर मिलै छी अगला वीडियोमे, तब तकके लागि बाय बाय।